दिल्ली हाँ दिल के दरवाजा, मोर मोहब्बत बम्बई राजा, यूपी पे हम माथा के सिंगार रजो, हमारा लीलरा के बिंदिया बिहार रजो। गे माय गे, बड़ी दूर दूर में आम छै, कोन आम तोड़िए, कोन आम तोड़िए, कोन आम तोड़िए? ओ नहि पेबै, ओ नहि पेबै। आहा हा, आइया मिल गेलै, मिल गेलै। एकटा जोर लगा के, ए हे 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 ए हैया, आब ने भेलै। आब एकरा बढ़िआँ जकाँ रगड़ि कऽ दूध निकालि कऽ आ फोड़ि कऽ खेबै। आय हाय, बड़ा नीक लगतै, खट्टा खट्टा। ये फोफे छियै, ये कतऽ छियै? ओन्ना के कहलियै छिनरिया के, सुबह में खाना पीना बना लिया, अहाँ के लड़का वाला देखे ला आबै है। आय आ से घर से कतऽ उड़ मारलै है। आ लोग के एनाउ देखा सुनी होय है तो बेटी डाटी घर से नहीं निकलै है, लेकिन हमर ननद जे है एकरा तो कोनो माने मतलब नहीं रहै है। आ पूरा खोज लेलियै तब एलियै गाछी में खोजेला, कतऽ है नहीं है की जाने गेलियै। आहा हा हा हा, कते नीक लगे है कच्चा आम खाय में, खट्टा खट्टा। आह, मैं भजिया त पूछब त आइ खेला करी। अहाँ एकटा पर मचाना पर आके बैसल जे छियै से अहाँके कोनो के लाज लिहाज होय है कि नहीं? लाज किया होते? कते नीक गाछी ओगरे जेकरा छी। घटक देखे वाला अयतै उ गाछी ओगरले रहतै कि घर पर जैतै, नहेतै सोनैतै, तैयार होतै बढ़िया से, नाश्ता पानी के जोगाड़ करते आबते होतै लड़का वाला देखेला। गोई मियाँ के भौजी कहै छी कि हमरा बियाह करे के मन नहीं है। अगर बियाह करके सासुर जेबै तऽ फेर एने गाछी में आजादी हमरा कहाँ रहतै? ताहि दुआरे कहै छी कि अहीं बियाह कऽ लिअ ने। हाँ, अहाँ के भाई के छोड़ के हम चल जाइ छी आ अहाँ अपना भाई लंग रह जाओ। ना ना, भैया के दोसर बियाह करवा देबै। दोसर बियाह करे? चलो चलो, घर चलो। आइए देखे ला अयतै से? आइए देखे ला अयतै। ई घगरा बगरा पहिरले छियै, ई नीक लागे एको रति? हमरा नहीं जाके, हमरा गाछी में रह के, गाछी में रह। ये कथी ये? ये बुझो, हमरा नहीं दो गाँव। लिया लिया, हम जेबे नहीं करब। लिया, पकड़ लिया तो ल जा। नहीं बियाह कबड्डी करबै। कबड्डी कबड्डी खेल। बियाह नहीं करबै खचरी। आँय, बियाह करे के नाम पर देखे ना हो सके। अच्छा, बियाह जे हो जेबै तऽ सोय लंग जे जेबै हंसी मजाक करेला हाँ। तऽ कहते भौजी ये हमरा घर वाला से हट के रहू। अच्छा। हाँ। हमरा तऽ मन चल कि भैया से बियाह करे के, लेकिन अहाँ के भैया दोसर छोरी के लाबि लेलक। अहाँ के चलते कुमार रहते रह। हाँ, चलू। जल्दी चलू। एको गो आम गाछी में नहीं रहलै। जब तक खाना पीना बनाबे लगै छियै, टिरवा टिरबी आबे, सब आम बीछ के ले जाय। हमरो ई एको गो आम अचार नहीं हम बनेलियै ये। आँय, आ इतना आम बिछलियै, आम से की होतै? आँय, अचार बनेलक, घर में रहलक तऽ धी दमाद अबै तऽ एक फड़ा धो देली, दालि भात पर खैलक। आ से एना धिया पुता के ये लछत्तरपुर वाली। ओ बामापुर वाली। कहाँ से लिए है? ये नहीं कहै छी, गाछी में जब तक अबै छी अबै छियै, सब आम बीछ के ले जाइ छी। आगे काकी, कोन कोन आम छौ? देखी ना कोन कोन आम है। माय गे, मीठ को छौ की? हाँ। ये सब अच्छा। कच्चा आम है। अखन ना फोफी के हाथ पकड़ने छियै। चाय देखी नहीं, चाय है फोफी हमरा के हाथ एहि दुआरे पकड़ले छियै हाँ। कि फोफी के आइ घटक वाला देखे ला आबै है। ओ। आ ई खचरी देखियो ना, गाछी में छलै अगरिया कर ले। देखी तऽ ताइ लड़का वाला जो अबै छै देखै ला तऽ घरे रहता ने। कुछ हम नहीं बियाह करबै, देखै छी किया करतै? बियाह बियाह केना नहि नहि करतै, कुमारे रहतै, सब दिन भाई के देहरी निपेत रहतै। जा जा जा, ओइसन कहली बात ये लछत्तरपुर वाली। की? चलू ना हमरे हियाँ, कनी एगो दूगो गीत गाबि देबै। हाँ, जेना अभी काकी के जेना आइ हमर बियाह होतै तेनाहिते एकटा बात, चल। हाँ, हाँ। चल तू हमरा हमरा अंगना। जैधी के बियाह होतै किया नहि जायब? हाँ, चल ना। जायब की खायम पियाम नाचम गायम गीत नाद। आ जे बुढ़बा आबैत होतौ ना हमरा घटक में, हाँ। हमरा देखे ले, हाँ। ओइ बुढ़बा से तोर सेटिंग करवा देबो। चल ना, तू ना तो काका तऽ पंजाब में रहै छौ, ओइ बुढ़बा से सेटिंग करवा ओइ देबो। बुढ़बा से बियाह करना तऽ काका केना रहतौ? ए, काका के दोसर काकी खोज देबै गे। बौआ। हाँ बाबू। तोरा ला देखा सुनी करबै ला जाइ छियौ। बाबू, एक बात कहियो? हाँ, कह ने। हम चाहै छी एखन बियाह दान नहि करू। हम अपना पैर पर ढंग से खड़ा हो जेती तब बियाह दान करती। कोई नौकरी पा लेती तब करती हम बियाह दान। ओ भाई, पढ़ते पढ़ते बुढ़ा जेबी तब करबी शादी गे? आँय, पढ़ाइयो कऽ ले, बुझलही? आ विवाह भऽ जेतौ आओर बढ़िआँ बात छै। हमरा शौख नहि यऽ बेटाके शादी करू, से कह। तैयो देखै छक हमर दोस्त आर नौकरी भऽ गेलै हन तब बियाह दान केलकै हन। छो ने दोस्तके, ओकरा नसीब ठीक छलै तऽ जल्दी नौकरी भऽ गेलै। तोरो नसीब जहिया हेतौ तहिया नौकरी हेबे करतौ। एहिमे की बात छै? बाबू। लोकके शादी भऽ जाइ छै तऽ पढ़ै नहि छै, तब ओ पढ़ै छै, पढ़ै वला विद्यार्थी। सही बात है बाबू। हो कोन गाँव जाइ छियै? चुनापुर। ओ चुनापुर। हँ हँ हँ, चल आब कमे दूर छै। आ तोरो जे पूछैके हेतौ हाँ हाँ से तू बतिया लीहें। ठीक है बाबू, लड़की हमरा जचल, हाँ सुंदर लगल तऽ हम हाँ भरबा। अगर लड़की नहि हमरा सुंदर पड़ल, नहि पसंद पड़ल, हाँ तऽ हम नहि करबाबै लड़की से बियाह। तें ने तोरा हम लऽ जाइ छी से किए, इएह दुआरे। रखबही तऽ तू, हाँ हम तऽ रखबै नहि। हम अपना भरि तऽ चाहबै जे बढ़िआँ हम करबा दियौ। गरी में मोबिल भी न गरी चची आई रे, गरी में मोबिल भी न गरी चची आई रे, हमारा जाई दी भातार ला भूखाल रे, हमारा जाई दी भातार ला भूखाल रे, हमारे ननदो भातार ला भूखाइल रे, हमारे ननदो भातार ला भूखाल ओइ रे। छी, ओइ छी। कुटुम भेलै, कुटुम भेलै। आबि गेलियै, बराबर छै। कहलियै प्रणाम। आउ आउ, बैसू बैसू। कहलहुँ आबैमे दिक्कत नहि ने भेल अहाँ सबके? नहि नहि नहि, दिक्कत की हेतै? बैसू। बैस बाबा, बैस। ये काकी, बैसू ना, कथी ला खार छी? आ कोई बात नहीं, हम कथी बैसिए। कहली आ खूब खुशी रहू। कहली रास्ता पर में कोनो दिक्कत ना हो ना भेल? रास्ता पर में नीक से एलियै ना? हँ हँ, बढ़िआँ जते लिए। कोनो दिक्कत उक्कत ना नहि नहि हो नहि, ना? कोनो दिक्कत नहि भेल। अपन साइकिल से एलियै तऽ कोन दिक्कत हेतै? अपन कहली की साधन। चाय पान लऽ के आबै छी। नहि नहि नहि, चाह पान छोड़ि दियौ ने, कनि हमरा लड़की देखबा दिअ बस। आ लड़किए पहिले देखथिन। आओर कथी, चाह पान खा पी के लिए ने। अच्छा ठीक छै। अच्छा जाउ कनिया, जाउ ले लइयौ दाइ के लिए कहियौ। कहली लड़का कहाँ छै, कहाँ रहै छै, कोन काज करै छै? लड़का पढ़ै छै अभी। पढ़ै छै? हँ हँ। ओ, बी ए फाइनल छै। बी ए फाइनल छै? हँ हँ हँ। दाय, जेना हियाँ मर्दनमी रहे तऽ बौआइ छी ढनाइ छी, तेना नहि ओतऽ करब। हँ, लोक बनू लोक। अखन तो कहली सबसे पहिले लड़का के प्रणाम करबै, लड़का के बाबू के प्रणाम करबै। ठीक छै। जाउ। गोर लागै छै, गोर लागै छै। कोनो मर्द के नहि देखै छी। आउ। की कहै छथिन, अपने रहै छथिन बीकानेर मे, सब परिवार ओहुए रहै छथिन। हमरा कहलकै कि से अहाँ लड़का देख लेब, सुनि लेब, नगदी उगदी के फाइनल भऽ जेतै, सबटा गप बात भऽ जेतै, तब हम सब आयब गाड़ी पकड़ के। से बात से छै। कहलखिन। सब हाँ। परदेसे मे रहै छै ने? सब परदेसे मे रहै है, एतऽ पर हम आ हमर दाय रहै है। कते पढ़ल छियै? मैट्रिक एहि बेर केलियै हन। मैट्रिके केलियै हन? हँ, आगे भी पढ़ैके विचार छै। की ओ खाना सब बना लै छियै? हम बना लै छियै। बाप रे, खाना एहन बनैतन कि मन करतन औरी चाटते रहू। हमर ननद हर लूरि से भरल आ है। सिलाइ सब कऽ लै छियै सब चीज? हँ, सिलाइ कढ़ाइ अबै, स्वेटर बुनो अबै है। ओ केना 1 किलो आटामे कते पानि पड़तै? 1 लीटर। 1 लीटर पड़तै? हँ। 1 लीटर केना पड़तै? बड़ से बड़ आसेर पड़तै। बाबू एक मिनट। हाँ। यहाँ पे हमारा होटल नहीं खोलेगा तो खाना पीना के बारे में केना ने पूछे रे, तू जादे बुझै छी रे। सबसे पहले हाँ हम पूछबे कि कितने क्वालिफिकेशन है, की की जाने है पढ़ाई लिखाई में है ना? हाँ। मैथ में है कि नहीं, कि आगे आगे कोई बिजनेस करो तो बिजनेस हमारे साथ दिए, बस बात खत्म है। ये घर घर उर के बात नहीं होगा, घर उर के काम सब वहाँ पर जाकर भी सीख जाए लोग सब। हेलो, मेरा नाम मनसुख हुआ आपका? फोपी कुमारी। मैं अकेले में आपसे कुछ बात कर सकता हूँ क्या? अकेले में? ई कोन बात भेलै? अकेले अकेले में में किया मिलतै आँय? देखिए। अरे हमरा सबके सामने में जे बात करबाके छै करू। देखिए, बतिया सकै छै, अकेलो ने बतिया सकै छै, नहि बतिया सकै छै कोनो बात नहि छै, सब कन्या। बतिया। अरे लड़का लड़की जब बात करे है, जब छेका छेकी भऽ जाए है, दिन फाइनल भऽ जाए है, तब दुनू लड़का लड़की गप करते। अभी ना बात ना विचार ने कुछो भेलै है, आ केना हम लड़का लड़की के अकेले छोड़ देबै? ई सब बात नहीं है। अपना सब बजला से काबिल तऽ नहि भऽ जेबै। शादी विवाह हेतै, लड़का लड़की तऽ रहतै एक जगह है, बतियामे की छै आफत? दुनू बतियेतै तब ने तालमेल मिलतै। कन्या एना। की कहै छथिन काकी? कहलियै समधि ठीके कहै छथिन। आँय, बियाह शादी कयलाके बाद तऽ ओकरे घरे न रहतै। आँय, अपन किछु पूछैके होतै पूछि लेतै एकान्तीमे। ई तऽ बात सही कहै हाँ, छथिन। ठीक जाइ छै। छौ, कोई बात नहीं। बोले कि ठीक है, दुनू आदमी जाइए और बात विचार कर लीजिए। जाओ। Thank you. जाओ दाई। हाँ जाओ। जाओ ए ओरिया के दाई, ठीक छै, जाओ। और बताओ कुटुम। हाँ। केना की होतै? जब लड़का लड़की के पसंद भऽ जेतै तऽ नगदी केना की लेबै? देखियौ, हमर मांग छै कम से कम 5 लाख रुपैआ। 5 लाख? हाँ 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 हाँ। लड़का अहाँके की करैया? अखन पढ़ाई करै छै, बीए फाइनल छै, इंजीनियर पढ़ाई पढ़ि रहल। इंजीनियर पढ़ाई करे है, नौकरी भऽ जेतै रह तब 5 लाख रुपया देतियै रह। अखन तऽ बुझियौ कि पढ़ाइए हो रहल है तऽ अहाँ एते मांग कर रहल छै, आ नौकरी भऽ जेतै तऽ हमरा बुझाय 10-20 लाख रुपया अहाँ मांग करबै। अरे, क्यों हटा ली? एना किया करै छी अहाँ? देखो, हमरा ई सब चल छी तऽ नहि नीक लगै है। अरे देखो, सब बातें हो ही गया अपने आपस में और हम चाहते हैं कि अब हम दोनों एक बंधन में बन जाएंगे, तो अब ये से क्यों नहीं जो दूरी है वो नज़दीक में बदल दें। देखो, हम ओहि तरह के लड़की नहीं छी जे अहाँ सोचै छियै, ताहि दुआरे कनि अपन हद में रहि कऽ बात करू। अरे यार, कौन सा दुनिया में जी रही हो? आजकल की मूवी नहीं देखती हो क्या? फिल्म नहीं देखती हो? हाँ, सीरियल नहीं देखती हो? उसमें देखते हो खुले आम कैसे करता है लड़का लड़की? इधर बीच में आओ, इधर आओ ना, शर्माओ नहीं यार। हाँ, बोलू, बोलू ना अहाँ। देखो, मैं कुछ चेक करना चाहता हूँ। चेक? हाँ, मैं इसीलिए चेक करना चाहता हूँ कि आजकल की जो लड़कियाँ होती है ना, चार चार गो बॉयफ्रेंड रखती है और शादी से पहले माँ बन जाती है, अबॉर्शन करवा लेती है। मैं यही चेक करना चाहता हूँ, कहीं तुम्हारा वो तो चीज तो नहीं ना है, अरे पागल, जो पागल। निशान वगैरह होता है जो। पागल वागल भऽ गेलै की? माथा उथा खराब या? देखो, वो हम तरह के लड़की हम नहीं छियै। अच्छा, ठीक है, वो चीज तो नहीं ना है ना? बिल्कुल भी नहीं। तो ठीक है, तो एक बात और है मेरे मन में, पूछूं? कथी है? सुनो। हाँ, छिड़ के बात करू। मैं तो ये कह रहा हूँ कि मुझे ख्वाहिश थी कि जो भी जो मेरी लड़की होगी, मेरी किस्मत में आएगी, सबसे पहले मैं उसे, जो फिल्म में होता है ना, जोरदार से स्मूथ लेते हैं, किस करते हैं, ऐसा मैं करना चाहता हूँ। कहे के मतलब चुम्मा? हम्म। चुम्मा बहुत पता पेट में अपने मुंह में अरे, क्या कर रही हो? चुम्मा। तोहर हिम्मत के ना होला हमरा से ई बात कहे के? अरे, तुम मेरे पत्नी होने वाली हो। अच्छा, यानी कि तोहर कहे के मतलब पूजा से पहले प्रसादी बटा जा ना? अरे, हाँ? ये रब्बा क्या? हो पोता, दोगला कुत्ता, कमीना, ए, हरामजादा। ए, मुंह पर, ए। हाँ? ए। तू हमरा वहाँ यहाँ वहाँ लड़की बुझै छै अते। तो कैसी हो तुम? अरे बाबूजी। ये छोरा हमरा कहै है कि हमरा चुम्मा दे। हमरा बंधक पोता, बेटा के त एको रति अक्कल नहीं हो कि लड़की से बात केना कल जाए है, आ तू 5 लाख रुपया दहेज मांगे छल। 5 लाख? 5 रुपया, 5 रुपया, 5 रुपया, मार बच्चा। दोगला नहीं तन। पोता। देखता गेदैया गेदैया। आय बुझक मोन हमर तऽ कहै अहाँके चारि गो गाड़ि दो, हम कथी बियाह नहि करैत निकाल। जहिया बाबू भाई एतै आब, तहिया हमर देख सुन के बियाह करैत। एहि के बाद अहाँ नाम नहि लेबै हमर शादी। आब हम अहाँके बियाह पड़बे नहि करब। दोगला कुत्ता कहि के एहन बियाह ओहन बुझि शादी लेने करतै। हमरा। रे सर, तू कोन सवाल सवाल पूछ रे से तू हम मार खेला, हमरो मार खेले रे? बाबू, आय। लड़की से एक चुम्मा मंगलिए हम। अरे तुरी के रे, बचले चुम्मा मंगना जरूरी छले रे? इहा कनी बतिया जा रे। हम एहि दुआरे मंगलिए ओकरा अथी टेस्ट के लिए कि लड़की फ्रॉड तो नहीं है, हाँ, कुछ और तो नहीं है। ताहि दुआरे हम कहलिए, अगर पटाक से चुम्मा दो दी तो बुझते लड़की फ्रॉड है। उधाई धाई मारे लगले, लड़की बढ़िया छले हो। ओरे सरवा तले इहे लड़की नीक छले आ से सवाल सब पूछ लेल रे, चुम्मा मंगली रे? अरे, हमर दोस्त हमरा सिखा देने छले कि दोस्त, एना एना सवाल करिहे, अगर लड़की फ्रॉड होतो तो चुम्मा दऽ देतो आ नहीं फ्रॉड होतो तो मारे लगतो। हो रे सरवा, इहे दोस्त पर रहले आप इहे दुआरे ने तोरा हम कतो करवाबैत रहती बाबू, जल्दी। वो लड़की बड़ी सुंदर छले हो। सुंदर के तू गड़बड़ा दही रे। अब ठीक नहीं हो सके चल, है। चल, चल। हाँ, नहीं हो सके ठीक ओकरा से। बाप का हुआ, ठीक है तोरे, अब दोबारा हम जाब ओकरा तोरे और मारि खैला रे। देखलिए दर्शक बंधु, केहन समय होइ छै, लोक लऽ जाइ छै देखा सुनीमे लड़को सबके आ तेहन तेहन सवाल जवाल पूछि दै छै, तै लए मारि कऽ लै छै। हँ, आ पुछैयोके एगो तरीका होइ छै, से नहि पूछिके सीधे माँगि लेलकै चुम्मा। हँ, ई सब हेबाक चाही? जे गलती हमर बेटा केलक हन से गलती अहाँ सब कखनो नहि करब।